आइ बात करब मैथिली फिल्म इंडस्ट्री के। वाह दोस्त। पहिल मैथिली फिल्म कन्यादान 1965 में रिलीज भेल। तहिया से अखन तक मैथिली फिल्म इंडस्ट्री के जे मुकाम पर हेबाक चाही ओहि मुकाम पर अखन तक नहीं पहुंच पायल। आखिर कियाक 60 साल में 60 टा नीक मैथिली फिल्म नहीं बनल, एहि वीडियो में यह बतायब। बड़ा नेक काम किया तूने। नमस्कार, हम छी जटाशंकर ठाकुर और अहाँ सब देख रहल छी फिल्मी मचान। मैथिली फिल्म इंडस्ट्री के अखन तक असफलता के हमरा मने 10 टा प्रमुख कारण अछि, जाहिमे प्रथम अछि कहानी पर ध्यान नहीं देनाइ। बात तो सही है। हाल ही फिलहाल में एकटा हम मैथिली फिल्म देखने रही, जाहिमे एकटा डाकिया हर दोसर तेसर दिन एकटा चिट्ठी लऽ कऽ आबै छलखिन। ओहि फिल्म में सदिखन हीरो हीरोइन के स्मार्टफोन पर बात करैत देखबै छलखिन। एहन एहन फिल्म बनेथिन, कहानी पर ध्यान नहीं देथिन, फिर केना लोग फिल्म देखथिन। जो कि फिल्म बनेथिन तो कहानी पर विशेष कर ध्यान देबऽ पड़तनि। दोसर जे प्रमुख कारण अछि ओ अछि कहानी के चयन ठीक से नहीं केनाइ, कियाकि सबसे बेसी फिल्म युवा वर्ग देखै छथिन। तू तो हमर मुंहक गप छीन लेले। तैं फिल्म मेकर सबके युवा वर्ग के ध्यान में राखि कऽ फिल्मक कहानी सब लिखऽ के चाही, जे फिल्म देखै में हुनका नीक लागे। तेसर जे प्रमुख कारण अछि ओ अछि निर्देशन क्षमता के अभाव, कियाकि एकटा निर्देशक के सबसँ बेसी काज करऽ पड़ै छै कोनो फिल्म के ऊपर। जो आसान भाषा में कही तऽ एकटा निर्देशक एकटा बस के ड्राइवर होइ छै, और जो नीक ड्राइवर नहीं भेलै तऽ लोग के अपन सही मुकाम पर पहुंचाबे के बदला सीधे राम नाम सत्य भऽ जाइ छथिन। तैं एकटा निर्देशक के निर्देशन के ज्ञान कम से कम भेनाइए टा चाही। हर फिल्म में हीरो या हीरोइन में खास गुण रहै छै। नारक टाल पर बीच दुपहरिया में शंख बजाबैत रहथिन और ओहन एहन फिल्म बनेला के बाद ओ डायरेक्टर के होइ छथिन जब मुगले आजम बना लेलिए। चारिम जे प्रमुख कारण अछि ओ अछि अभिनय पक्षक कमजोर रहनाइ। एक तऽ मैथिली फिल्म इंडस्ट्री में बहुत कम फिल्म मेकर फिल्म बनबै छथिन। ओहिमे जे किछु लोक छथिन जे फिल्म बनाबै छथिन, माने जे प्रोड्यूस करै छथिन, ओ कहै छथिन जे हीरो हम ही रहब। जखन डायरेक्टर कनियो कऽ कऽ मानि जाइ छथिन, फेर डायरेक्टर जो हुनका अपना मुताबिक काज करबै छथिन तो जे प्रोड्यूसर रहै छथिन ओ कहै छथिन जे डायरेक्टर बनैके हमरा शौखे रहए, अहाँके डायरेक्शन नहि कयल होइए, अहाँ निकलि सकै छी। अभी फिल्म निर्माता, निर्माता के बाद अभिनेता बनलखिन और अभिनेता के बाद डायरेक्टर, और डायरेक्टर बनते सब अपन रिश्तेदार के फिल्म में मौका देना शुरू कऽ दै छथिन। एहन एहन फिल्म बनला के बाद बनेनहार और हुनकर रिश्तेदार सब देखै छथिन। पाँचिम प्रमुख कारण अछि नीक कलाकार के चयन नहि केनाइ। मिथिला में एक से एक बढ़िकऽ नीक नीक कलाकार सब छथिन, मुदा जो हुनका सबके लऽ कऽ फिल्म बनेथिन तऽ उचित पाइ देबऽ पड़तनि, फेर हुनका काजो समय पर करऽ पड़तनि, माने एना कही तऽ प्रोफेशनल तरीका से हुनका फिल्म बनबऽ पड़तनि जे बनेनहार सबके पसिन नहि पड़तनि। छठिम प्रमुख कारण अछि नीक म्यूजिक डायरेक्टर के अभाव। कोनो फिल्म के हिट सुपर हिट बनाबै के लेल नीक गीत संगीत के रहनाइ परम आवश्यक अछि। आ सबसे खराब तखन लगै छै जखन कोनो हिट गीत के म्यूजिक चोरा के ओकरा मैथिली में बना दै छथिन। ई बात तऽ पूरा मूडे के सत्यानाश कऽ दे। उदाहरण के लेल अहाँ ई दूटा गीत देखियौ। ओरिजिनल गीत ई छै, अखियन के पास रहेगा, और एकरा नकल केला के बाद ई गीत छै, अखियां सब बात केलकै। सातिम प्रमुख कारण अछि तकनीकी ज्ञानक अभाव। मैथिली फिल्म इंडस्ट्री में बहुत रास फिल्म सब जे एतेक खराब क्वालिटी में बनल अछि जे देखै लायक नहि अछि। ताहि दुआरे एकटा डायरेक्टर के टेक्निकल नॉलेज भेनाइ परम आवश्यक अछि। आठिम प्रमुख कारण अछि तय बजट में फिल्म नहीं बननाइ। मैथिली फिल्म इंडस्ट्री में बहुत रास फिल्म एहन अछि जे अपन तय बजट से बेसी में बनल अछि। बहुत रास फिल्म तऽ एहन अछि जे बजट बढ़ि गेला के कारण बनबे नहि कयल। तैं फिल्म मेकर सबके विशेष ध्यान एहि बात पर देबाक चाही कि कोनो फिल्म के हम अपन तय बजट में बनाबी, तखने जाकऽ कोनो नीक बदलाव आय जे मैथिली फिल्म इंडस्ट्री के लेल सुखद रहत। ई आठो चीज पर जखन कोनो फिल्म मेकर ध्यान देथिन तऽ फिल्म नीक बनत। जखन हुनकर फिल्म बनि जाइत अछि तखन आबैत अछि नवम चीज, माने फिल्मक प्रचार प्रसार। कतबो नीक फिल्म बना लिअ, मुदा जँ ओकर प्रचार प्रसार नीक ढंगसँ नहि करबै तऽ फिल्म मेकर के उपेक्षित परिणाम नहि मिलत। तैं एकटा फिल्म मेकर के अहू बात पर विशेष ध्यान देबाक चाही कि कोनो प्रोजेक्ट अपन बनेला के बाद खूब ओकर नीक से प्रचार प्रसार हेबाक चाही। कतेको नीक मैथिली फिल्म के प्रचार प्रसार नीक ढंग से नहि भेला के कारणे ओ दर्शक तक नहीं पहुंच पायल और दर्शक ओकरा देखे से वंचित रहि गेला। अंतिम और सबसे महत्वपूर्ण चीज आबैत अछि जे फिल्म हम कोना बेची। माने फिल्मके दर्शक तक कोना पहुँचाबी। कतेको रास फिल्म आओर फिल्म मेकर सबके हम देखलियनि हँ जे नीक फिल्म बनाओ लै छथिन, मुदा फिल्मके नीक जकाँ दर्शक तक नहि पहुँचा पेलखिन। अखन फिल्म मेकर सबके लेल गोल्डन अपॉर्चुनिटी अछि, एतेक रास ओ टी टी प्लेटफॉर्म अछि, अहाँ कोनो भी ओ टी टी प्लेटफॉर्मके देखा कऽ अपन फिल्मके सेल कऽ सकै छी आओर दर्शक तक पहुँचा सकै छी। कोनो फिल्म मेकर फिल्म बनबै छथिन दर्शकक मनोरंजनके लेल। कोनो एकटा फिल्म बनैमे बहुत लोकके पाइ, मेहनत आ समय लागल रहैत अछि आओर जखन कोनो मैथिली फिल्म कोनो मेकर जनता तक पहुँचा दै छथिन तऽ जनताके जिम्मेदारी भऽ जाइ छै ओ फिल्म देखऽके। हमरा सबके अपन मातृभाषासँ प्रेम हेबाक चाही आओर अपन साहित्य सिनेमासँ तऽ प्रेम निश्चिते हेबाक चाही। हमरा मोन इएह 10टा प्रमुख कारण अछि। अहाँ सबके जो लागैत अछि औरो कोनो कारण मैथिली फिल्म इंडस्ट्रीके आगू नहि बढ़ऽ देलक तऽ ओ अवश्य कही। वीडियो अंत तक देखबाक लेल अहाँ सबके हृदयसँ धन्यवाद। मैथिली फिल्म मनोरंजन से संबंधित नव नव वीडियो अहिना आबैत रहत, बस अहाँ सब चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरब। हमर वीडियो अपने सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक, शेयर आ कमेंट जरूर करी। अखन तक जो चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ के सहयोग करी। मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखब। धन्यवाद।